हाय हेलो नमस्कार सम्पूर्ण मिथिलावासीके। हम प्रयास प्रेमी मैथिलके आइ अपने समक्ष हम किछु हमर द्वारा रचित छोट सन कविता लऽ कऽ उपस्थित भेल छी आओर आग्रह अछि सम्पूर्णसँ जे हमर कविताके सुनि देब आ सुनिके बेसीसँ बेसी संख्यामे शेयर कऽ देब। तऽ हमर कविता एहि तरहसँ शुरू होइ छै, सुनल जाउ। दिलक जोखनासँ जोखि रहल छी, दिलक जोखनासँ जोखि रहल छी अपन जीवनक दूरीके। दिलक जोखनासँ जोखि रहल छी अपन जीवनक दूरीके। आश्वासन दऽ रहल छी हम, मने आश्वासन दऽ रहल छी हम अपन अन्तरात्माके। दिलक जोखनासँ जोखि रहल छी अपन जीवनक दूरीकेँ। आश्वासन दऽ रहल छी हम अपन अन्तरात्माकेँ। एक टकसँ आँखि गड़ा कऽ, एक टकसँ आँखि गड़ा कऽ देख रहल छी, एक टकसँ आँखि गड़ा कऽ देख रहल छी डूबऽ जा रहल उगलाहा सुरुजकेँ। एक टकसँ आँखि गड़ा कऽ देख रहल छी डूबऽ जा रहल उगलाहा सुरुजकेँ। नहि अपन हाथमे रास छै, नहि अपन हाथमे रास छै, नहि अपन सङ्गमे रखबाक किछु क्षमता। नहि अपन हाथमे रास छै, नहि अपन सङ्गमे रखबाक क्षमता। तहियो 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 आशाके लुत्ती, तहियो आशाके लुत्ती बुतायल नहि छै, तहियो आशाके लुत्ती बुतायल नहि छै, आशा लगाके बैसल छी। तहियो आशाके लुत्ती बुतायल नहि छै, आशा लगाके बैसल छी जीवनक चौबटिया पर, आशा लगाके बैसल छी जीवनक चौबटिया पर, मुट्ठीमे साँसके पकड़िके, मुट्ठीमे साँसके पकड़िके आ हिसाब कऽ रहल छी, आ हम हिसाब कऽ रहल छी अपन जीवनक बही पर, अपन जीवनक बही पर कि कतेक घाटा आ कतेक नाफा छै, कि कतेक आ घाटा आ कतेक नाफा छै। ई कविता एहिठिना आके समाप्त होइए। तहिना एकटा आओर दोसर दोसर जाके कविता वाचन कर रहल छी। एहिमे किछु किछु राजनीति विषय वस्तु भी समायल छै, तथापि केकरो ऊपर अगर पड़य तऽ माइंड नहि करब, एकटा संयोग मात्रे बुझब, संजोग मात्रे बुझब। तऽ ई कथाके ई ई कविताके शीर्षक एना छै, एकर भागीदार के। छोट सन तिलकीसँ पजरल धन्धोरमे, छोट सन तिलकीसँ पजरल धन्धोरमे, छोट सन तिलकीसँ पजरल धन्धोरमे, बरसोसँ सजल सुन्दर सपना सब, बरसोसँ सजल सुन्दर सपना सब डहिकऽ सुदाह भऽ जाइत छै। छोट सन तिलकीसँ पजरल धन्धोरमे बरसोसँ सजल सपना सब डहिकऽ सुदाह भऽ जाइत छै। कहै छै छोट खिखिरके मोट नाङरि, कहै छै छोट खिखिरके मोट नाङरि तेहन शब्दक बाण मारै छै जे, छोट खिखिरके मोट नाङरि तेहन शब्दक बाण मारै छै जे करेजामे बहुत बड़का घाह भऽ जाइ छै, करेजामे बहुत बड़का घाह भऽ जाइ छै। बाप पुरखाके अरजल सम्पत्तिके आँट पर, बाप पुरखाके अरजल सम्पत्तिके आँट पर, बाप पुरखाके अरजल संस्कार संस्कृति आ पहिचान पर, बाप पुरखाके अरजल संस्कार संस्कृति आ पहिचान पर प्रतिद्वंदीके जकाँ, बाप पुरखाके अरजल संस्कृति संस्कार पर प्रतिद्वंदीके जकाँ निर्धक रूपे प्रहार कऽ रहल छै। करेजा कानि उठैत छै ओ जननीके, करेजा कानि उठैत छै ओ जननीके, आँखिक रस छुपाबऽ नहि सकैत छै। करेजा कानि उठैत छै ओ जननीके आँखिक रस छुपाबऽ न सकै छै आ बरसऽ लागैत छै आँखिक बरसऽ लागै छै आँखिक आसमानसँ मुसलधार नोर बरसऽ लागै छै आँखिक आसमानसँ मुसलधार नोर सप्ताह धरि बरसैत छै नोरक धार सप्ताह धरि बरसैत रहै छै नोरक धार उठि जाइत छै नोरक बड़का बाढ़ि आ उठि जाइत छै नोरक बड़का बाढ़ि आ भसियाबऽ लागैत छै आ तहीमे भसियाबऽ लागैत छै कुकर्मी सङ्गमे सुकर्मी सेहो आ भसियाबऽ लागैत छै ताहि बाढ़िमे कुकर्मी सङ्गे सुकर्मी सेहो कुधर्मके सङ्गे सुधर्म सेहो कुधर्मके सङ्गे सुधर्म सेहो कहू एकर भागीदार के कहू एकर भागीदार के हम की अहाँ आ कि जननी माँ हम की अहाँ आ कि जननी माँ छोट सन तिलकीसँ पजरल धनधोरमे छोट सन तिलकीसँ पजरल धनधोरमे बरसोसँ सजल सुन्दर सपना सब डहिके सुराह भऽ जाइ छै डहिके सुराह भऽ जाइ छै एकर भागीदार के हम की अहाँ आ कि जननी माँ बेस तऽ इहो कविता एहिठाम समाप्त होइए हस्त धन्यवाद।